कहथिन जे पाहुन ई के छै, तऽ बर बस एतबे कहै, आइ तऽ लहबे बुझौत कि गन्हैले बुझौत। तैयो ने कोई ध्यान दे। अरिच परिच का आंगन लऽ गेलै। आंगन में लऽ गेलै तऽ जतेक लड़की सब रहे ओ हंसी माखौल करै, पाहुन अहाँके कएटा बहिन यऽ? तऽ कहै, आइ तऽ लहबे बुझू कि गन्हैले बुझू। तैयो ने कोई ध्यान देलकै। बेचारा गेलै वेदी लगमे। वेदी लगमे पंडीजी कहथिन कहियो ओम, तऽ कहै, आइ तऽ लहबे बुझू कि गन्हैले बुझू। पंडीजी बुझलकै जे बर शायद कनिक ढिल्ला छै, तैं एहने गप बाजि रहल छै। होइत होइत भऽ गेलै सेनुरदान के बेर। पंडीजी कहलखिन आब उठू, कनिया के मांग में सेनुर दियौ। ओहि बेचारा के प्रेशर तऽ बनले रहे, ओ जखने झुकलै मारलकै बुम, जतेक बिना दांत वाला बूढ़ी रहथिन बैसल सबके मुंह भरि देलकै। आब बुढ़िया सबके गम्या गे my गे, केहन अफजल उठा के लऽ एलै गे, गे एकरा तऽ दिसो करा के ठकान नहि छै गे, गे नुए बस्तरे कऽ लेलकै गे। बर घुमि के कहलकै जे हम दुआर लगे काल से की सत्यन हुआन के कथा कहै छलियनि कि इएह कहै छलियनि जे लहबे बुझौत कि गन्हैले बुझौत, आब लौथ लहबो भऽ गेलनि गन्हैयो गेलनि। तऽ बाबू बर जे किछु कहै तऽ ओहि पर मे ध्यान राखी, आ नहि तऽ लहबो होइ छै आ गन्हैयो जाइ छै, दुनू चीज। और चली फरमाइश।